कथी नाम छै बैठले छियै बाबू कथी लए मन खसा के बैठल रहै छियै आब की करबै अखनी आब के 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 निकल आब निकल हलिया दूध के राखि आबू घर पर दूध लए के एलै के खा सकते हो एहिमे एहिमे से अरे बाप रे बाप तते भारी लगल ना बाँहि उखड़ि गेल कथी कथी एहिमे सेब छै हाँ। अनार ने आयल छै बाबू लए दियौ ओना के घर मे से वाला हँ बाबू गोर लगै छी नीके रह केना छै समाचार पाती बड़ बढ़िआँ छै बड़ बढ़िआँ छै समाचार हिनका कहै छियै कतबो तऽ काने बाते ने दै छै बुझलो कथी कहै छै कहबह तब ने कोनो चीजके कमी छै हमरा ओहिठिना ए, खाय लए लोग नहि भेटै छै ई तऽ एकटा यहाँ जते भात खाइ छै ओहिसँ तीन बार भात दूरे अछि हाँ। आ देखी गे रे रौदा बसात कुछो न बुझै छी जखनिये मन तखनिये चलि दै छी क्या? से नहि भेलै बाबू भैंस कनि दोहल यऽ नाश्ता खेलियै आ कहलियै कि चलू बाबू मन पड़ि गेलै ने नहि तऽ बढ़िआँ करै छ चारि दिन बाद पाँच दिन बाद कऽ देखै छ आबिते छियै हम एको दिन छोड़ै छी यहाँ तऽ 4 दिन 5 दिन के छै परसू खुमा तऽ गेले रहू एक कप दो गो दूध लए कऽ हँ ई 8 डिब्बा लगै छै भैंस आइ काल्हि हे दूध दै तऽ घरमे सड़ै छै परसू खिना ओहो एक बेर गेल रहै के आ ओ बड़का साढ़ो गेल रह ने उ कथी छुछै आयल है तऽ ओकरा की छै ओकरा तऽ अपने या उपाय नहि छै घरमे ओ की कर खाली मुँहेटा से बढ़ै छै करबह की दाम ए, बाबू बेच बाबू कते नीक छै अहाँ बुझबे ने करै छी कथी लए पड़ोसी दै छी खोलि कऽ बाबू कह ने तू बाबू एकटा गप कहि दिअ तऽ हमरा की अखनी एहि बाजारमे गाममे कोइ सीम नेमान केना हेता नहि से तऽ ओ लेकिन परसू खुमा एलू तऽ हम कहू तऽ कते पहिलुकबे सीम छलै हमर बाप अपना बाप के नहि देलियै काल्हि नहि नहि कनि मनि कहलियै तोड़ि कऽ नहि कहलियै तोड़ि कऽ पहिले शुभ शुभ के बाबू के दए आबै छियै ससुर के दए आबै छियै लेकिन अहाँके कतबो कहै छी तऽ अहाँके आँखिमे पानि नहि यऽ बाबू नहि नहि तोरा के करै छह से हम खमनी के बुझै छियै बात मानै छह आब हमरा नहि करै छै ओ जटकी दीदी नहि ओ तऽ एबो नहि करै छै आबो नहि दै छै अपन बाप माँ आ ससुर मे कोनो अंतर छै नहि जे तोरा सोचै छै सोचै छै हमरा आरके ओ भेदभाव नहि सोचै छी नहि सोचनो नहि चाही ने आब की करबह एकटा हमरो रहितियै आइ कोखमे तऽ नहि बुझै छह आब वही सब ए बाप रे, ई बात नहि कहते बाबू बेटा या बेटी मे कोन अंतर छै हम हिनका मावेला करै छियै कोनो ए मानदान नहि करै छियै आँय? नहि नहि सही बात छै एक रत्ती दाबि न दियौ टांग हाथ एक रत्ती सेवा अरे तोरी के आबै छह या कामे मे लागि जाइ छह की करबै बाबू ई सब पून छी पून कमबै से तऽ छी हमरो राखऽ पड़तै कनि खियाल जायब के कते करै छै हमर मानै कहै छै छै बाबू मोबाइल गिरतो देख बाबू बाबू, ए? हमर बीस की कहै बीस छै? हजार के चीज बाबू हम की कहै सुनै छ की ई जते अपन जगह जमीन छ न उसरा नाम पर लिख दे चल हमी राखबो ओहिठिना तऽ हमे की करबै हमे ई लए कऽ की करबै हमरा कोइ भोगनहारे नहि छै तऽ हम इएह कहै छी बाबू अहाँके बेटी ठीके कहैया तऽ दए देबै ने तऽ हम की करबै कहलकै की जाबे छियै ताबे रहऽ दहऽ एहिठिना अहाँके रहै ने देब हम हम एहिठिना एहन दुःख समस्या मे अहाँके देखै लए नहि चाहै छियै हँ बात तऽ सेहो लोग ओहिठिना हमरा उलहन देतै रे राम खेलन ससुर के बेटा नहि छौ रे की खाइ छौ केना छौ सब दिन एहिठिना रह सकबै बाबू हम। नहि नहि आ ठीके ओहिठिना छै। रहतै आ हम तऽ दूध दही वैष्णव छै आइ काल्हि तऽ माछ मांस खाइ नहि ओ तऽ छोड़ि देलियै वैष्णव छै एहिठिना एक चूरू दूध हो ने दै छै सबटा उठौना नहि नहि ओकर ना मिललै ओ एते तऽ टाका दूध मे 8 8 डिब्बा दही ए जय आब भगवान ननिया जाइ छै दही की करबै नहि खाना। खेनहारे चल नहि बाबू छै। ओहिठिना रहबो तऽ नीक से देखबो भाल करबो। रुइया तोड़ि देतै 6 महीना मे फेर से नहि जवान कए देलियै हम तऽ कथी लए हम छियै राम खेला नहि जाय पड़तै ओहिठिना हमरो मन कहैया कहलियै जमीन तमीन रहै ने हमरा नाम पर नहि देतै ई अपने बेटी के नाम पर दए देता आ कोनो बात ना छै जे अहाँ तेरी तू कतऽ से कतऽ सोचै छह हम अपने तऽ मे पारंगत छियै हाँ से तऽ सब बात यहाँ बुझती आब की कर के जाय के है मेहे खाइ छै आँखे ला जाइ छै जो ने आब खाइयो पिए वाला जोगाड़ कर दे कखनी चलल हेबी जो देखी ये घास दूध लाबि कऽ दियौ तऽ पहिले बाबू के बड़का आब कनी नहि पीबै एखन। कौटल छै तुरते खेलियै हँ आब कार कए दिन नहि ने पचै छै आब बात तेना ने छै खेबै रातिओ मे बड़ी खेबै, लाल काल्हि बड़ी भोरो। लाल से दूध औंटना रही ताली ताली लगले धए रहल छै। घर चल ना। जो एक चल जा ने आरामो कर पैसा चलू। हवा लगा हे लैबते एलियै बाबू की करबै गाड़ी में की भेल गाड़ी बिगड़ि गेलै हे तऽ ठीके छै जा आराम कर ने गप हेबे करते अखनी 2 दिना रहो ने पड़ता मम्मी बहन हमहूँ की सोचबै हमहूँ सोचते रहै छियै हरदम दुनियाके टेंशन हम बाबू गोर लगै छै हे, नीके रहो एहिमे मालदह आम और छै कहलकै ननद जाउ बुढ़वा कते दिन से अहाँके फुलबाड़ी तऽ झखड़ि गेल हैत अब ओठा रहबे नहि करै छियै तऽ लोक तऽ झाड़ि लै छै हँ ओकरे बस आ एहिमे मालदह आम छै केरा छै सेब छै अनार छै जते अहाँके खानदानमे नहि खेना हैत तते सामान छै से सब कथी लए लाबै छै हम खाइ छियै केरामे कफ होइ छै आ ओ की कहै छै जे अहाँके अहाँके भी अठजाम भागवत सब करा देबै ओते अपने लहम आब कतऽ कतऽ हम अठजाम भागवत कतऽ कतऽ करबै हम छेबे करियै तऽ अहाँ कतऽ कतऽ करबै नहि ई कहलियै छोटको आयल रहै दू दिना पहिले ओहो एल है कहलकै वही हे ओ तऽ एक नंबर के लोभी छै ओकरा कोनो मन मे लोभ छै हैं? हे तरीके नहि अहाँ बुझबे नहि करै छियै अनपढ़ आदमी छै ओकरा मन होइत रहै छै दोसर के जमीन हड़पी हमरा मन मे एको रत्ती नहि छै नहि छै से भी ओ सब बाते नहि छै हमरा मन मे ओ तऽ कनि खोलियो कऽ कहि देलकै कथी कहलक जे ओ सब क्या दा साढ़े ने फोन केलकै क्या ने गेलियै पूछ देखल बात कर ने तू कोनो बात नहि हाँ हेलो हेलो हाँ हाँ सरिया गप अच्छा ले ठीक है जे साढ़ुए के फोन ओकरे फोन छियै ये साढ़ुए के बारे में कुछो कहै छै उ। हेतै हेतै हाँ तऽ कहि देबै ले ले कहि देबो ओ जे छै से उ हमरा मनमे बाबू एको रत्ती लोभ न से तऽ आब साफे नहि। हमरा मनमे की छै से आ साढ़ू की कहै छल अपने के कहै छलै ई सब आब जे छै से हमरे दए दे की नाम सब पास कर आइ तक कहलू जे कहियो नहि ई सामान हमरा दए दिअ ई संपत्ति हमरा दए दिअ नहि आइसँ 5 दिन पहिने आयल छल तऽ एक दिन तोहूँ कहने ओ तऽ छलह। कन्हिए कहने रहियै तऽ हमहूँ विचारबै आब तब ने जे आठ केना जाम करबै। भागवत एकटा सभा पर भोज जते करऽ पड़े हम कए देबै एकरा सब किछो की बात छै नहि छै हमरा तऽ आब अगम दिलम लगैया सब कए देबै हम अहाँ टेंशन कथी लए लै छियै नमस्कार सर नमस्कार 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 कखन एलियै आ करीब कहलियै ने जे परसुए चरमा दिनसँ धना छै 1-1.5 घंटा भेलै परसू चरमा दिना एलियै चलि गेलियै घर आ फेर एलियै तऽ भेलै ने लगा पर लगले पसरले एलै फेर। दूध एक कोना कोना एलियै? लए कऽ एलै। ले ओहिना भेंट घाट करे ले एलियै भेंट घाट करै लए। हमरा मन में यौ अहाँ नहि तऽ लोभ नहि नहि हमरो मन मे सारू लोभ नहि यऽ एको पैसा। कहै छै बुढ़वा सएह बात जे कहलकै कहलकै हमरा झलक देलकै यौ आइ काल्हि के जुग यहाँ नहि बुझने छियै सारू से तऽ एकरो दर्द या छै मुँह मुँह करै छै मुँह मुँह पोसपुत रहेला तऽ जमीन हथियाबै लए कहियो ए, भए हमे कथी छियै बूढ़ लेने छियै सुनू ने बात अपना धिया पुता के नहि देखा लोक के हम बाते नहि अहाँ बुझै छियै हे दुलारियो आयल छै हँ कोना छ राखन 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 ई सब नीके रह ई राख एहिमे बहुते कोने सामान नहि छै। आबै छ बाकी ई दुनू या- गोरे से या एतै ने जवाब कहै छी अनियो ने कहै छी रह ने ए, एना अनियो ने किया कहै छी। करै एकदम- छै? एकटा गप छलै प्राइवेट गप अनियो ने बाबू अनियो ने एक गोरा के सुन हे तोरी के देना हमर घर छुट्टी नहि जे हम चलि जेबै अनियो ने बाबू कहै हे छी। एकरे हम छुट्टी बिसरि जाइ हमरा छियै। छुट्टी नहि छै रह ने हम अनियो ने कहै छी बाबू अनियो ने। अग्नि मुँह पर छै बाबू हे, अनियो ने कहै छी बाबू हाँ बिना तो छोड़ दो त कनी आ छोड़ दियो त छोड़ हाँ हाँ बस बिना तो ये ई नहि भेलै तऽ ई का अपने से कथी कहते अपने से जान वाला चाय तऽ बनाबियौ चाय बना दे चाय कहै छियै की? जान चाय तऽ बनाबियौ अपना जमीन लोक के छियै जमीन की छै जंजाल कहियो यहाँ सुतले रहबै दलान में गर्दन कोई काटि दे दर दिया दे सब जमीन लए ले ताहि दुआरे सारू सारू मरबै के फेर मर ना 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 तऽ हमहूँ बुझै छियै हाँ से बना तोल के हाँ अना सुनू ने कहै छी रुको ना रुको ना ना जा ने चाय बनाबियौ तू एक मिनट रुको ना ऐ तऽ ना करा कहबी दियौ गप दुनू बाप बेटी गप करै छै 3 दिन से छियै तऽ गप नहि भेल अहाँ सब से तऽ होइते रहै छै तैयो नहि मन करै ओ अपन बात वाला उठावल चाहे छै या एकटा सारू ना रहू ने कने दुनू दुनू गोरा चौक पर देखिए माछ हाँ, ओए आजाद हमरा छुट्टी नहि छै यौ। ए, यहाँ टटके चलि जेबा। हमरा तुरते जाय पड़त हाँ हाँ कहलू वएह गप हाँ ई सबटा प्राइवेट बात छियै ई सबके जालमे फंसबै अहाँके बुझि गेली आ उ तर तर हमरा कए दिअ ई अपन धते पर रहि जेतै ओहिमे नहि कोनो बात नहि जे करऽ पड़तै अहाँके से हम करबै मतलब ओकरा आरके नहि देबै नहि नहि ले। ओकरा तऽ हुनकर आ बस समझ गेलियै समझ गेलियै ने हाँ तब तोहन नहि रहबा 4 दिनमे हम आयब हेतै। हेतै ने? हेतै, हेतै। साढ़ू, हमरा छुट्टी नहि छै। लिअ, जाउ तऽ। नमस्कार। हमरो अबै 2 दिना रहबै ने। जय जी बाबू तऽ। हेतै, हेतै, आब यह फेर। हँ, एबै, एबै। तऽ हम एक महीना जेतै। मनमे विचार करी। या। की करबै, सब लोग है, पता नहि छै। आ करै लए हमहूँ बुझै छियै, कोइ नहि करतै। जहाँ जमीन फाटि देलियै, दुनू टाके नाम कए देलियै, तखनी से तऽ कोइ नहि हमरा किछो कह। लेकिन एकटा बात जरूर छै, जाबे मरबै हम ताबे तक कुछ नहि, फुटी कौड़ी तक हम देवला नहि छी।